में डबल वाली पेरहतनी झाड़ के, एगो कान में डबल वाली, अरे एगो कान में डबल वाली पेरहतनी झाड़ के, एगो है यार के त एगो है भतार के, एगो है यार के त एगो है भतार के। बाप रे बाप, ई गांव घर में केकरो ने देलकै अपाची गाड़ी, आ हमरा बियाह में हमर ससुर जे है अपाची गाड़ी देलकै अपाची। लोग सब देखे है त जड़ मारे है, कोई मंगला रे तोरा ससुराल में अपाची देलको अपाची। लोग के जलनो होय है तोरे तोरे जलत रहे, लेकिन मुंह पर त नहीं बजे, लेकिन पीछे में कूट करत रहे। तैयारी आर भ गेलियै, जाइ छियै राजनगर पूरे नौलखा मंदिर घुमि लेबै, घुमि के तकर बाद एबै घुमि फिर कऽ पूरा साफ कऽ दै छै। कते कचरा भऽ गेलै। कहाँ गेलियै? हम जाइ छी। मंगला मेला जाइ छी? मेला नहि जाइ छै, जाइ छै राजनगर घूमे लए। हमहूँ जेबै घूमे लए। तू जेबी घूमे लए? हाँ, मेला जे लगल छै ने, एहन एहन गेट सब लगल छै, बाप रे देखबही ने, मेला छै से ओ तूफान मेला, आदमी छै जुटल ओहि मेला पर। मैं तू कथी करे जेबही कनु मेला में? मेला लागल है, छोट बड़का मेला नहीं लागल है, छोट मोट मेला लागल है। राज कैंपस नहीं छौ? हाँ। राजनगर में ओते पर मेला। न चल हमरो घुरबै लए। है तू कतऽ जेबी घूमे ला? अरे बा, तोरा नहि एहन मेला लगल छै, ले चल घुमाब बुलेट पा बेटा रे, बुलेट पा बेटा, वीडियो बना के डालब नेट पर बेटा, नेट बुढ़िया पर बुढ़िया पगला बेटा गेलै। रे बुलेट पा बेटा, ले चल घुमाब मेला गेट पर बेटा, ले चल घुमाब मेला गेट पर बेटा, बुलेट पर बेटा रे, बुलेट पर बेटा। गे बुढ़िया, ई बुलेट नहीं छै, अपाची छै, अपाची। अपाची? हाँ। तोरा बियाह में बाछिए देलका? जा जा, ये बाछी नहीं, अपाची है अपाची, ई बुलेट नहीं छै। तऽ ई कोन बाछी दए देलको? ए बुढ़िया, ये अपाची गाड़ी है, अपाची गाड़ी। हमरा जाय दे, हमरा लेट बुझै भर छियै ककरा कहै छै अपाची गाड़ी। हमरा लेट भर ए, जा। हमरो ले चल घुमबै लए। तू कतऽ जेबी? तोरा लग हम कतऽ बौएबो मेला में? ये कहाँ जाइ छियै? भैया के काल आबै छै। कहाँ जाइ छियै? ये कहलिए जाइ छै कने घूमे ला राज कैंपस में हमरा नौलखा नहि मंदिर। चलती। देखियो, अभी कनी जल्दीबाजी में छियै, दोस्त यार सब इंतजार करे है, कन सब गोटा होते बरहारा चौक पर रुकल वेट करैत होते, ताहि दुआरे हम जाइ छियै, कनी लेट भऽ रहल। कते देर में अबै? जेबै अयबै, जादे टाइम नहि लगेबै। मायो जाइ छै? देखै छियै, जिद करे है, कहै हमरो लऽ चले घुमाबै लए। अच्छा तऽ घुमा दियौ ने, की भऽ गेलै? बूढ़ बताइले जइयौ ने घुमाबे तऽ की भऽ गेलै? देखियो देखियो। कन्या। हाँ। कहलियै की तोरा नैहरा में गाड़ी देलकै ने? हाँ my. कथी कहै छै, बाछी गाड़ी? हाँ हाँ, उहे हमरो नहि के। अपाची गई बुढ़िया। हाँ, पाची पाची। वएह बाछी। हाँ, पाची। तऽ कहलियै की ले चल घुमाब बुलेट पा बेटा रे, बुलेट पा बेटा। बाप रे, कते खुश है। ले आ केना नहि चल लऽ चल घुमाबे? घुमाब मेला गेट पर बेटा। अच्छा चल। मेला गेट पर धार चल चल लगल चल छै। घुमा दै छौ, लऽ चल चल ले बैठ। बड खुशी बैठ। भेलै यहाँ के my. मेला गेट कहियो पर मोटरसाइकिल बेटा पर नहि ने रे, बैठल मेला है। गेट पर बैठल तऽ बेटा। बैठल आ, पता है केकरो गांव घर में अपाची गाड़ी नहीं देलकै हन दहेज में, एकटा हमरे देलकै हन। उहे लोक के ना, जलन होइ छै। देखियौ। गे बुढ़िया, हमर माय बाप। ठीक से पकड़िया बुझली, गिरी है न। नहि धीरे गिरतौ। धीरे चलाबै का। हाँ हाँ, धीरे धीरे चले। ले चल घुमाब अपाची पर बेटा, अपाची पर बेटा से कही। बाछिए पर। कर देखी बाछी पर। नहि होइ छै। बाछी बरद गाय पर ना, अपाची गाड़ी पर। ले चल कस के पकड़ ले। घुमाब अपाची गाड़ी पर। कैसा लोग रहता है, गाड़ी लोन पर ले लेता है और लोन नहीं भरता है। लोन नहीं भरने का मन रहता था, किस्ती पर गाड़ी काहे लेता है रे? हाँ? जाते हैं मंगलपुर, नहीं लोन भरेगा उसको हम गाड़ी को हम घींच लेंगे। हाँ? ताता रुपया नहीं देता का देगा तो हम छोड़ेंगे नहीं। जाते हैं। घूमे में मन लगे हो? हो। ले देखिए। चल घुमाब बुलेट पर बेटा रे, बुलेट पर बेटा। गे बुलेट नहीं छै, अपाची वीडियो छै। बना के डालब नेट पर बेटा, नेट पर बेटा रे, मेला गेट पर बेटा। चल हक ना। मैं हाँ। देखिए अपना ससुर के कते चुतिया बना देलिए। कहलिए कि हमर चाचा पुलिस है। हाँ। ताहि दुआरे गाड़ी हमरा अपाची दऽ देलकै दहेज में। आ देखै छी गाड़ी पर पुलिसो लिखा लेने छियै। लिखा लेने। कतौ पुलिस सब रोकबो नहि करे, हेलमेट नहियो पहन के जाइ टोकबो नहि छै। करतै कतौ। हँ, टोकबो नहि करे, रोकबो नहि करे है। अभी मेला पर कनी रसभरी और खिया दिहऽ। ए जे कहबी तू लालमोहन, से खिया देबो, ओहिके टेंशन उजरा नहि ले। रसभरी, ललका लालमोहन, गाजा, खाजा, हे हे। कथी कहै छै, बतीसा, मिठाई, जिलेबी। तू जे कहबी से मैं खिएबो, खाली कहि के तू पकड़ रह गिरी हा नहीं। नाम पकड़ना छियै। चलियो। हाँ चल ना। चलियो। हाँ चल। चल घुमा दे। कते देर लगा देलकै बुढ़िया। पहली बार गेलियै मोटरसाइकिल पर बैठ कऽ, आ केना जाइ छै नहि जाइ छै से हमरा डरो लगैया। केना मोटरसाइकिल चलबै छै केना नहि, कहीं गिरा नहि दै आ कुदि कऽ चलि जाइ छै। हम कहै छियै कि बूढ़ वृद्धा छी नहि जाउ, आ तैयो देखी चलि गेलैया। बाप रे, जहिया से मोटरसाइकिल जे हमर बाप देलकै तहिया से तऽ की कहै छै बेटा से हमरा से खुश तऽ ज्यादा बोले बुढ़िया रहै छै। मंगल कुमार है यहाँ पे? मंगल कुमार? हाँ। हाँ हाँ, हम ओकरे घर वाली छियै। वो कहाँ गया, वो कहाँ गया बताइए तो। हिनके छथिन? हाँ? हम लोन वाले हैं। लोन वाले मतलब कथी के लोन? गाड़ी के किस्ती वाले हैं हम लोग। गे माय गे, गाड़ी के किस्ती? हाँ, कहाँ है आपका घर वाला, कहाँ है? जल्दी बुलाइए उसको, जल्दी बुलाइए। भगवान, गाड़ी तो हमर बाप लेने रहे, लेकिन हमरा तक ना पहुंच गेलै। गाड़ी चढ़ने में होता है, लोन भरने में क्या होता है उसको? हाँ? देखिए गाड़ फटता है, बताइए तो। अरे हमर बाप लेने रहे गाड़ी, ई कहाँ गाड़ी लेलकै ये नया कोनो? गाड़ी अपाची है ना, अपाची। हाँ तो हमर बाप कहिया नहीं देलकै। हाँ। अभी कोनो गाड़ी नहीं लेलकै ये। बोले आपे के बाप लोन पे लिया है गाड़ी। तो वो हमर बाप तो लोन पर नहीं लेने है, दहेज में देने है। ए, आप पूछते कि हम पूछते हैं? अरे हैं? लोन पे लिया है ना गाड़ी है। लोन कथी के कहै छै? लोन पर गाड़ी कहाँ दै छै? लोन पर तऽ मौगी सब ग्रुप में पैसा उठबै छै। वही किस्ती पे लिया है। बोलाइए उसको, कहाँ गया है? देखिए देखिए आ गया। ए, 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 उतरो उतरो उतरो, गाड़ी चाबी लाओ, चाबी लाओ। ए, इधर उधर ये। एते मेला घुरि के लेल कोई दिमाग काम निकाल के चल देख, चल। देख, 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 ए, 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 तू हमको नहीं चिंता है, हमको नहीं चिंता तू। कौन है? हाँ? चाबी ला। हम गाड़ी के किस्ती वाले हैं। किस्ती वाले हैं? हाँ। कथी का किस्ती? अरे गाड़ी पर चढ़ने होता है, लोन भरने में तुमको नहीं होता है। अरे तू बता। गाड़ भरता है। अरे तू बता हो गया कि पगला गया है? ये देखिए। मेरा दहेज हुआ गाड़ी है, ससुर दिया है दहेज में, दहेज में दिया है हमको। हाँ तो यही गाड़ी है, लोन पे लिया है, लोन पे। ए, केहन बात बजे है ये? ई हाँ ये ये हमरा बुझाय दोसर आदमी के अंगना तक ढुक गेले हन। नहीं। मंगल का घर यही ना है, मंगल का। हाँ, हमरे क्या हम घर है। नहीं चिंता, हम पढ़े लिखे नहीं जा रहे। हाँ? देखो कॉपी देखो। देखिए देख। कॉपी देखो। रे तू लोन में नौकरी करे छी? तो ना नहीं तो क्या करते हैं, लेबर मजदूर करते हैं हम लोग। देखिए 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 देखिए, माँ का अपना समझा लीजिए। कैला मारै छी गाड़ी अफसर तो लोग। भरि जाइते छै, गाड़ी खींच के लेकर चला जाएंगे हम। गे में सही कहै हो, सही कहै हो। ई त लोन पर गाड़ी बुढ़वा फाइनेंस केने है। हैं? आ वो कि हमरा नाम पर, हमर नाम में चढ़े नहीं है। अगर नहीं भरबे किस्ती तो हमरा देखिए। पकड़ के जेल में धऽ देतै। यहाँ पे लिखा है मंगल कुमार, मंगल मंगल गांव, मंगलपुर है। मंगलपुर गांव है। अहों के आंख में तो नहीं देना क्या बोले? नहीं दै है। हैं? कमजोरी है ना आँख में। कमजोरी है तो लहान जाके आंख बना लिया। हम तो बाप रे बाप। देखी मोगिया, देखी तू, हैं? तोहर बाप हमरा भीख कथी मंगा कहै दे, लोन पर देलको, लोन पर गाड़ी देलको हन। आ देखी लोन वाला चले लेकर, हैं? ए, ए, हमरा बाप के सरकार का रे अहाँ सब गाड़ी गाड़ी करिए। ओ, तो कहै छै तऽ देलक ना। एकर बाप उठेल के एकरा बाप कोना पकड़ के ले जेबा गाड़ी तो इसको घर पे हम गए थे, आपको ससुर भेजा हमको कि जाइए हमारा बेटी घर है, वो देगा लोन। अरे बाप, भले ओकरा। देखली ही एगो बिलाल भले दहेज में गाड़ी देलकै ऊ, आ हमरा नाम पर लोन फाइनेंस करवा देलकै। आ देखी यहाँ पर किस्ती ओसलाबे ला भेज देलकै। कते बड़का हानि के बात भेलै। देखिए हमको सर भेजा है, जिसके नाम है, जिसके नाम पे गाड़ी है उसके घर पे जाना है। अच्छा ठीक है, हाँ शांत रहो। अभी दीजिए हमको दो दो गो किस्ती दीजिए अभी, नहीं तो गाड़ी खींच के ले जाएंगे। कते रुपया भेलै दूगो किस्ती? हाँ? कते? 4500, 4500 का कितना हुआ? 9000। 9000 रुपया हुआ। बाप रे बाप, 9000 रुपया। अभी ते 9 रुपया हमरा जेबी में नहीं है, सबटा मेला में खर्चा कऽ देलिए। ओहो, मेला देखने में होता है, लोन भरने में नहीं होता है। तोरा पास पैसा हो तो दही ना। केना करबो? हौ तोरा पास की नहीं हो? नहीं छै। बुझी तोरा सदा पास सेठ नहीं। गेलै। बाप रे बाप, की करिए नहीं करिए। सुन ना, एक तो ओनाहितो गांव घर के लोग सब देख के जले कि कही मंगला के ना। बियाह में अपाची गाड़ी देलकै, अपाची गाड़ी देलकै। आ से देखी हमर ससुर सरबा के लोन पर ही हमरा गाड़ी दऽ देलकै, गर्दन में फांस लगा देलकै। एक दिन के बात नहीं बुझते सर, जो कहिए काल्हि आबे ले, चुपे बुझा ले। रुको सर, लाज भाई तू। कहली 2-4 दिन के मोहलत दिया ना, अहाँके भरि दे। ओहो, चाय पत्ती है कि चाय पत्ती जाएंगे दुकान से तुरंत आल लेंगे। हाँ? हमको तो वहाँ पे सर गांठ फरा है, हाँ? बोला है कि लोन लेके रहना, नहीं तो नहीं छोड़ना उसको। देखी देखी हमरा पर देख, ये हमरा के मारै छी। अजी, गाड़ी घुमाइए। गाड़ी चले के शौक छलै। फोन आए आए। अजी, अरे किस्ती नहीं दीजिएगा तो हम लेके जाएंगे गाड़ी। अरे रुकू ना, शांत रहू ना। खाली गाड़ी चलाने में होता है, किस्ती बोलने में नहीं होता है। गए मोबाइल हमरा घर से, मोबाइल हमरा घर से। अखन के अखन फोन कर बुढ़वा किया बाप के बजा यहाँ पर, तकर बाद हम ओकरा देखाबै अरे छी। ओकरा बाप से लेबै 9000 टका लोन। 9000 के पूरा किस्ती भरतै तभी एकरा बेटी के रखबै, तऽ नहि रखबै भेज देबै एतऽ से हम वापस कऽ देब। जल्दी ला मोबाइल। गाड़ी गाड़ी सब करैत रहै छै आ टेबुल जतबो पर कहैत रहै रखल तऽ लोक ना ततबे ने मोबाइल। देतै। गाड़ी का नहि कह दे छलै तऽ कैला का छलै? ए आप दीजिएगा कि नहीं दीजिएगा? जब हम ले गाड़ी देखे ले तो जाए। अपना नाम पर लिखो, हमरा नाम पर किया लेलको लोन ओ पर अपना गाड़ी? नाम पर कैसे धैतै? के हमरा बाप के कमा कटिए वाला? ओ, अरे फोन कर बुढ़वा के जल्दी फोन कर, आगि लगा देलको घर में। बुढ़वा के उमर नहीं छलो, मर जेतो तऽ किस्तियो से दे जेतो। लगा फोन, लगा बाप के फोन। एकर बाप फरिए तो ने फरिए तो एकरा निकालबे घर से। हां, दूटा हेलो? में से एकटा। हां, दुईटा काम में से एकटा काम कर। बाबू हो। हाँ, की कहै छ दाइ? हो बाबू, तू लोन पर गाड़ी लऽ लेलहु। जे मन खराब हो हमरा। की देखी- कहै छ बा जल्दी। हो बाबू, तू लोन तोरा नहीं बात करब, तोरा नहीं बात करब। बाबूजी। हाँ नमहान। गोर लगै छियन। खुशी रहतथिन। की काम है कहू? कहलिए कि घर पर आथिन ना। बुझियौ घर पर कथी ले अभी हमरा? की भेल? कुतरिया में लू लागि गेल हन, हमरा चल फिर नहीं होइया। सुनू ना, मन खराब है हमरा। बाबूजी, कहलियन कि हमर महींस बियाल है कन, आथी ना, खिरसा बहुत दिन फटै छै दूध के। आइ? हाँ। भैंसी बियाल है? हाँ हाँ, पारिये बच्चा है, खिरसा एक एक बाल्टी होइ छै कन। तऽ ठीक है, हम आबै छी तऽ। आउ। ओनाहि तो हमरा खिरसा खेला जे हमरा लल बेकल भेल छल तऽ। हाँ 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 हाँ। आबै छी, आबै छी। आउ आउ। लाटा फोन हमहूँ करै छियै समझी के। शांत रह। बुझली? आउ आउ, जते जल्दी हेतै ए, आउ। लोन हेलो बोले आबे दी किस्ती सास दीजिए नहीं तो ससुरवा। हटिए आबे हटिए दी सास ससुरवा के। हटिए, गाड़ी ले जा रहे हैं हम। आए आए। गाड़ी ले जा रहे हैं। एक बेर कहि देलियै कि बात बात भऽ गेलै तऽ देखिए देखिए, लो पैसा लै से मतलब है ना, गाड़ी में हाथ नहीं लगा सकै छै। कितना टाइम हो गया यार, कितना टाइम हो गया? चुपचाप बैठू, मैं कुर्सी ला के चाबी चाबी ओकरा से ले ना। अभी दे देंगे चाबी। हाँ, किस्ती भरा नहीं यार, चाबी लेने आया। चुपचाप रहिए। काहे चुपचाप रहेंगे? एक तो हाइट के छोटा है, बात बड़ा बड़ा बोल रहे हैं। देखे में हम छोटा बड़ा मोटा है। सो तो दिख रहा है। छोटा बड़ा है, मोटा बैठ जाइए। हाँ बैठ। भाई आ गाड़ी फिर नहीं देख, छूट। फिर देख, हे। ए, खसा ना बैठू ना, कोन नौकरी करै छी तू? देखिए देखिए, हमारा नीचा में पैर नहीं चुमता है तो हम ऐसा ही बैठते हैं ना। लोग तो चिकनिए टा। देखिए तो पैर ही नहीं चुमता है हमारा। आई आबे दे। सरिया कनी आई आबे दही तोरा बाप के तकर बाद आई लाठी डंडा का। ये नहीं मारबै हमरा बाबू, बाबू हमर बुढ़ का है। ना तू तू झाड़ू अगते ने रह, झाड़ू अगते ने रह, तकर बाद देखियो ओकरा की दशा कर छै। आइ बाप रे रहतो तो ही किया हमरे। अंदर जा, अंदर जा, अंदर जा। उठे के सतिया नहीं छल हमरा, उठे के सतिया नहीं छल, लेकिन नमहान कहलकै जे हमरा भैंसी बियाल हन, जे खिरसा खूब फटलै हन आबू, ताहि दुआरे हम उठि कऽ होश केली हन आ बाल्टी लऽ कऽ एली हन। लेमहान बाबू गोर लगै छै, तू कला चलि अइला। खुश रह दाइ। हाय बता भऽ गेल हँ, आइ हम खिरसा नहि खाउ। आइ गे ओना तो खिरसा खेलामे कते दिन भऽ गेल, ताहि दुआरे हम बाल्टी लेली हन। एक बाल्टी खिरसा लेबै आ ओहिके बाद भरि थरिया खेबै। बाल्टी रख, बाल्टी रख। नमहान। हाँ बाबूजी। खिरसा कनी कटा बाल्टी लेलखिन हन, कनी बड़का टा ड्राम नहि लऽ लेलखिन? कहलहुँ कि थरिया में लाओ, पहले भरि पेट खा लै छी खिरसा, थरिया- तकर बाद बाल्टी में दऽ देब। थरिया में केला बाबूजी, हम नादी में सानी लगा दे, जेना माल जाल के लगेबै रे कुट्टी काटि कऽ, हमे चोकर गुल्ली दै है तेना यहाँ के लगे। केहन? नमहान, नमहान, हमरा लू लागल है। हे, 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 नमहान। लू लागल है, लू लागल है। आ हमरा दहेज में गाड़ी देली आ लोन पर गाड़ी, वो हमरा नाम पर लोन फाइनेंस करवा देली। लोन वाला घुटवा सर बैठल है कि हमरा बेटी कर लगना में के हैं? तऽ यहाँ हमरा भूखबै छली का बाबूजी गाड़ी नहि देलियै। हाँ। गछल है। हाँ। तऽ बुलने छियै तऽ हम की कहि घर में हाँ। खाला ढुकि गेल रहे, झोली उड़िया गेल रहे, बेटी बाले रहा। हाँ। नहीं जाय तू हमरा हमरा दुआर बाइ के सर बैठल जा। बस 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 करो, हमरा बाप के मार नहीं सकै छी। बस समझिनी, बस हे, हे। बस हमरा बाप के मार नहीं सकै छी, ठीक ना? बाबू तू रुक, बड़ा लोन लेवे के कथि कहै छै दहेज लेवे के एकरा सबके शौक है ना। अगर तोरा एक बार भिड़ गेला तब भी हम पुलिस के फोन क क आ दोनों माय बेटा के जेल पहुंचा। हाँ, हाँ। सही बुझाइ छै, सही सही बुझाइ छै तोरा। दहेज दहेज लेबा, दहेज। बियाह करना। ए, त रखबो नहि करबो। शादी हो गेलै कहिया कतऽ आइ? किया ना आ अभी तक हमरा खोचरिया हाथ द द के हम मोटरसाइकिल हे एहन गाड़ी नहीं लेबै, ओकरा बेटी के लिए गाड़ी लोन लिअ तऽ किया देलियै हमरा नहीं देखे छल तऽ नहीं देती देखे तऽ हमरा गारि पड़े हन हन ए, चाभी छिला तुम लोग काहे बकचोदी करता है रे? अति भरेगा कि नहीं, किस्ती भरेगा कि नहीं, जबकि गाड़ी जीत के ले जाए। सर हमरा नहीं कहब कियाकि हम दमादे के नाम देन छियै किस्ती वाला। आपको हम थोड़ी कहेंगे, जिसका नाम पर गाड़ी लिया वो उसको कहेंगे हम। ओकरा लाठी खोचार के पाई लिया। ए, मंगला जी दीजिएगा कि गाड़ी को हम खींच के ले जाए। हमरा ससुर से लिया ना। आपको नाम है कि हम इसको नाम है, बताइए तो। हमरा ससुर से लिया। अरे हमर नाम थोड़े है जे हमरा से लेतै। तऽ हमर नाम किया डाली? चलो तो हम लऽ चलै छौ, तू थाना में तक कंप्लेन। ए जोन हमर चाचा पुलिस है, पुलिस के नाम पर तऽ गाड़ी ले लिए, देखै छियै पुलिस लिखले छै गाड़ी पर। कतो पुलिस वाला सब हमरा नहि रोकै है नहि टोकै है, गन्ना मार देखै है केना लिखने छै पुलिस देखै है। देखा लेबै तोरा हम, बिना तोर बाप दादा ना पुलिस हमरा नहिरा में, हम नहिरा से करबो तोरा पर। कही अभी किस्ती भरतो नहीं भरतो हमरा, छोड़ देबो तोरा हम। ओना नहीं ओना नहीं होगा, ए लोग के बहुते हम देखे, हम बहुते देखे। प्यार तुम्हारा बाप क्या हुआ, प्यार तुम्हारा बाप क्या हुआ ना चढ़ जाता है इस जा सर किया उलट के ले जा, गाड़ी चलावे लगले प्यार चूमे है ये ने। क्या बोले हमारा है छोट छोट प्यार, गाड़ी है लंबा तो नहीं चुमा हमारा पैर। नहीं छुआता है पैंडिल, कहाँ चढ़ जाते हैं गाड़ी पर, कहाँ चढ़ जाते हैं। जल्दी दीजिए हमको किस्ती, हम बोलते देखे आप लोग का। जब नहीं छुआता है पैंडिल तो काहे धर लेते हैं हैंडल, काहे धर लेते हैं। लाइए चाबी लाइए जाइए, पहले किस्ती दीजिए वैसे ही हो जाएगा। पैसा लेकर हम बूढ़े बूढ़े कहाँ से किस्ती के पैसा दू। वृद्धा पेंशन में हमरा महीने महीने 400 रुपया भेटे है, तो हमरा पुतहुआ आ बेटा मारि कऽ के लऽ लै है जे बाबूजी लाबू महीना भेटल वृद्धा पेंशन। तो हम कतऽ से भरिए किस्ती? जतऽ से भरे जे चढ़ै छै से भर दे किस्ती। कमा खटा के भरि लेब। अरे अभी अचानक आयल है मांगे, अभी हमरा एको गो रुपया नाखने दुनू में बेटा अयली हन मेला घुमि कऽ। ओह तऽ एकटा दऽ देबै तत्काल तऽ भऽ जेतै। एकोटा दियौ ने चलि जेतै। कैला देबू ओकरा मतारी के बड शौक है मोटरसाइकिल पर बैठेला, तऽ कहू ना कहै छै बेटा बुलेट पर बेटा, तऽ बुलेटे पर बेटा होइ छै, खाली खाली बुलेटे पर बेटा होइ छै। तऽ पैसा देबला में कथी होइ छौ, कथी होइ छै पैसा देबला? बाप जान मेल को जान मेल खाय। ठीक है ऑफिसर साहेब। हाँ बोलिए ना। आपको जो है एगो किस्त हम दे देंगे। ए दूगो किस्त है आपको पास? दूटा है। दूगो है, एक एक माफ कर देंगे, दूगो थोड़ी माफ कर देंगे हम। तो ठीक है हम दूटा दऽ दै छियै, ओकर बाद बाकी अहाँ सधा लेब। से नहि दूटा दऽ दियौ फेर अहाँ भरैत रहबै। से केना होत, से केना होत? आँय एक बेर अहाँके मदद करब, हम बेर बेर मदद करब यौ। आँय हमरा एखने जे रौदा लागल लऽ जाउ गाड़ी, हम गाड़ी पर नहीं चढ़ब। गाड़ी ले जाओ, बेटियो के ले जाओ, लऽ जाओ सबटा ले लऽ जाइए। हां किस्ती से गाड़ियो लऽ जायब आ नारियो के लेने आब, दुनू के लेने आब साथे जाओ। अच्छा किस्ती साइड से त तू गाड़ी लकई ह, वो तोरा हम जे कहै छी से कर ना चुपचाप। की की कहै छै? 10 गो लोग के बैठाब आ नहीं होते तो पुलिस में जब हम कंप्लेन करे कि दहेज के खातिर हमरा बाप के मारलक, हमरा घर से निकालैया। तू डराई छ कैला? कैला बढ़ा रहली है? कैला रे बढ़बै? दुनू माय बेटा के चाहिए बाप का घिने तो मेहमान के घर हमर घर है बाहर के फरकाबै छै हमरा ठीक ना, हमरा हाथी पर बैठल सब मिनी के त हगैया है। हमरा दूरा पर जत त हमहु टांग हाथ तोड़ देबै, झाड़ू लगा चमका रहल है, हमहु तोड़ देबै। राखबै नहीं, राखबै ना कहियो हमरे हाथ में कहै छी चुप मारल पड़ल रहबे, पानी नहीं देबो तोरा। लोन से देबै त जाओ जल्दी करू। हमरा दीजिएगा कि नहीं लोन दीजिए? गाड़ी टूटेगा तो दीजिएगा रुपया। गाड़ी हमरा दिए के सकरता नहीं रहा, लेकिन अहाँ जे हमरा खोटा दै छलौ ना ते दुआरे जबरदस्ती अहीं के नाम पर फाइनेंस करवा देली। भरियो ना भरते कत से? अहाँ अपना नाम पर करती के त अहाँ मरियो जतियै त सैध जैते, लोन माफ भ जैते। अहाँ बेखूब चली जा हमरा नाम पर अहाँ कह देलियै। अहाँ अपना नाम पर कह लेती, आप पॉइजन खा के मर जैती। आब त भ गेलै। आइ की कहलियै, की कहलियै? कहली कि नहीं अथी चल तो लोन पर अपना नाम पर ल लेती, जहर खा के मर जैती, किस्ती से हां टटीवा तोरा चलते हमर बाप मर जते। तू मत तोहर मतारी के कहिना मर जतो, कहिना मतारी के मर जतो। भले दांत टूट गेलै सबटा, हमर शान नहीं गेलै। हां हां दांत के नहीं मर, लेकिन हम मर जा। दांत देखा हम की सपने खाना लगै छी का दांत देखबै छी का? हो बाबू कथे का से मुंह लगबै छ, कथे मुंह लगबै छ? तू जा घरे जा। ए घर कता जेते? कहियो जब तक किस्ती का रुपया नहीं भरते तब तक जाने देब। जल्दी भर। ए जल्दी पैसा दियो, दीजिए किस्ती दीजिए जल्दी। हां ले ओकरा से धरिया धरिया। किछु रुपया है हमरा पास में बुझलियै, अहाँ के दै छी, चुपके से लऽ लिअ, चुपके से लऽ लिअ। दोनों किस्ती है ना? दोनों है का? 9000 रुपया है, 9000। हाँ 9000 आपका पास किस्ती। देखिए देखिए अगला बेर से टाइम पर दीजिएगा किस्ती। ठीक है, नहीं तो गाड़ी खींच के ले जाएंगे हम। ठीक है, टाइम पर दो दे, टाइम पर दो दे। ठीक है, जा रहे हैं हम। मिल गया पैसा। हाँ। चाबी गाड़ी के लीजिए लीजिए, चाबी दो, चाबी दो दिया। पैसा मिल गया तो देखिए चाबी देखिए लेके देखिए कहाँ देखिए भागे? कैसा आपको दामाद खराब है। देखिए सबसे लड़ाई अगला बार झगड़ा हम छोड़ेंगे नहीं तुमको। समझा देंगे दामाद को, जाइए। मेरे पास नहीं आना, इसके पास जाना किस्ती लेने के लिए। हम देख लेंगे अगला बेर चल ना। ना, लख रख लाठी चल। जकरा ना होय तकरा घर पर आयब, हमरा घर पर नहीं। हाँ बाबू कह ना। बुझी त नमहरमा केहन काज केलकौ आय, हमरा खिरसा के नाव कहि के पोल्हा के तब बजा लेलकौ। हो बाबू की कहै छौ, बड आ खराब है दुनू दुनू में माय बेटा मिल बेटा। के मारे लगल। बड खराब। आबू नहीं अइह कहियो, ओना तो जाले बाजार हम नहीं बोखार फोन लागल करबो है। ताले तू अइह नहीं, बुझले ना? आब नहीं अइह। ठीक है ठीक है, हम चलै छी। तो बाबू केकरो नहीं कहियो कि हमर दामाद मारलक, न त भरि गांव में दूर दूर छी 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 तोरा करतो। से तऽ सही भेटै, सही बात कहै छी का। डॉक्टर बेटे बंधु, समझ के भूल जइह। अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छै का? अहाँ तऽ सब बात देखलियै हन। अहाँ सब नहि केकरो कहबै जे ढोरबा जे है समधियानामे मारि खेलकनि दामाद से आ समधिनी से। नहि तऽ अगर ई बात जे लोक सबके पता लागि जेतै तऽ सोरहा पीटा जेतै, लोक सबके पता लागि जेतै तऽ बुझलियै एहि पतीटा वाला बात है का। ओनाहितो हमरा जे है 20 कोस के लोक जनै है आँय ढोरबा केहन आदमी है का। आ समधियानामे जे मारि खेतै तऽ कतेक हानि वाला बात भेलै। ताहि दुआरे ई बात नहि कहब अपना सब।